के गेलै दिल्ली, नोएडा में गंजी फैक्ट्री में नौकरी पकड़लकै। 6 मास के बाद लॉकडाउन अहिना कोनो कारण से लागि गेलै, नौकरी छूटि गेलै। एलै गाम पर, गाम पर देखलकै भीतर घर, ताहि पर चार आ ताहि पर कुम्हर। माय के कहै छै जे मम्मी, ये अपने छप्पर पर उजले उजले कौन से फल दिख रहे हैं? तो माय कहै छै, रो धनेसरा, आरो 6 महीना लग गेलही दिल्ली तऽ कुम्हरो के चिन्ह बिसरि गेलही रे। ई तऽ बाबा बैजनाथ रक्ष रखलखुन जे ठोठिया के भगा देलको, जे 2-4 बरस रहि जैता तहन तऽ तू हमरो बिसरि जैता। तो से कहलहुँ जे कोरोना फेर से मैथिली में अपना रोहिका चौक पर तेरे को मेरे को कौन सुनैत हेबै। एहिठाम अहाँ सहरसा स्टेशन पर उतरू, कतबो वीआईपी छी, ओहिठाम एक रिक्शा टेम्पू वाला बेसिस पे छै, कहाँ जेबै सर, एतेक पूछि सकैया। और अपना मधुबनी पर कहाँ जाइएगा, लहरियागंज रे, कि जे बाप मिल अनहरिया में बेटा के नाम पावर है। भाषा के सम्हाल के हम नहीं रखबे, हमरा घर में नहीं रहते तो कतऽ जेते। हमरा तो तहन आश्चर्य लगैया जहन हम अपेक्षितक ओहिठाम रोहिणी पहुँचै छी डेरा पर, हमरा संगे मैथिली में गप करै छथि आ बच्चा जे बदमाशी करै छथि, बाबू ऐसा नहीं न करते बेटा। हम तो नहीं किछु कहै छी, किया तऽ 2 कप चाह के आस रहैया, लेकिन मन होइया जकरा एहिठाम पानि नहीं पीबतहुँ। क्षमा चाहब, पहिने कहलखिन जे मैं किएक सबसे पैघ होइ छै, ओ my के चिन्हतै पहिने, तहन अपन बहिन के चिन्हतै, तहन पड़ोसी पितियाइन के चिन्हतै, तहन समाजक नारी के इज्जत करतै, और तहन हमर गुरुजन श्लोक बनबै छथिन जे मातृवत परदारेषु परद्रवेषु लोष्टवत आत्मवत सर्वभूतेषु जब पश्यत स पंडित। अपन मातृभाषा सँ चरित्र के निर्माण होइ छै। एक बेर हे चरित्रवान श्रोता, एक बेर जोरदार थपड़ी अपना अपना ले बजा लिया। होइत है जे संस्कृत किया ई पढ़ै छै। हमर लंबोदर भाई छथि कि चल गेला? भैया प्रणाम। हे भगवान, हमर गुरु छथि लंबोदर भाई। जहन संस्कृत से एम ए पास कऽ के गाम एलियै तऽ पुछलियै भैया कोना गुजर चलतै, तऽ कहलखिन जे किछु पूजा पाठ सीख लिअ आ एक दूटा एकोदिष्ट सब करबा देबै, एहीमे गुजर चलि जायत। हमरा खूब बढ़िआँ चलैए। हौ बाबू, पहिल बेर जे छै से गेलहुँ एकटा ठिकेदार ओहिठाम पूजा करबऽ लए, किताब उनटा उनटा के पढ़ैत रहियै, संजो से 2-4 पन्ना उनटि गेलै बेसी, आ अभ्यास रह तहन ने लीलावती कलावती घसैत रहू। ओ ठिकेदारबा बड़ ठेकनगर। हम कहलियै प्रेम से बाजू सत्यनारायण भगवान की जय। कहै छै मर पंडित आइ हो तू तऽ शोर फोर ठकि लेलक, की भेल? कहलकै आइ हो तू सत्यनारायण भगवान कथा में लीलावती आ कलावती कहाँ एल? हमहूँ तऽ तेजगर लोक, हम कहलियै हे एहि बाधमे तू जे घरवास लै छह तऽ लीलावती आ कलावती सामान्य घरके लड़की छियै, कतौ बौआयल घुरै छै? गाम पर करियौ ने पूजा तऽ तहन आनि देबऽ लीलावती आ कलावती दुनूके। ओहो ठिकेदार विदाइ कालमे कहलक कि तहन रहऽ दियौ, गामे पर जे पूजा करबै तऽ जोड़ा लगा कऽ दऽ देब। गाममे एक आयल जे अहाँ पूजा करबै छी? कहलकै हँ। तऽ हमरो छै कबुला। कथी कबुला छै? हमर बेटा भागि गेल रहै तऽ 500 टाका पठौलकै, ओहिमे 100 टाका बचौने छियै, एहीमे पूजा करेबै। कहलकै 100 टाकामे पानो प्रसाद लेबहक आ पूजो करेबहक? कहलकै हँ। हमहूँ तेजगर कहलियै कि चलि अइअ ब्रह्मक थान लग पिपरा गाछ तर, जे उपाय हुआ से लऽ के लऽ के एलै। हमहूँ कहलियै जे हाथमे जल ले, जल लेलकै। कहलियै एना उत्सर्ग करा, उसर्ग देलकै। हम कहलियै प्रेम से बाजू सत्यनारायण भगवान की जय। कहलकै हे जजमान तहन हमरा पर चढ़ि गेल, हे आ लीलावती के अनतै आ कलावती के अनतै? हम आर चढ़ि गेली। कहलकै रे बेवकूफ, आरे 5-5 सए दक्षिणा पर तऽ असगर लीलावती आबै लए तैयार नहि होइ छै, आ 11 टाकामे हिनका लीलोवती चाही आ कलोवती चाही। ओ पूजा नहि करौलकै, डाली ताली लेने पड़ा गेलै। एकटा एकोदिष्ट भजिया देलनि भाई, से जठर जजमान रहे जो ओकरा पढ़बियै। कहलकै पढ़ू, ओम ओम उदीरता उदीरता मवर मवर उत्परास। उत्परास पर आबि कऽ लसकि जाय। हम कहैत उत्परास कहैत कहैत अपसियाँत भऽ गेल, लागे जे आब चमन परास खा पड़त। आ ओ अभागल उत्परास के फुलपरास कहनाइ नहि छोड़लकै। हम कहलियै लम्बोदर भाई गोर लगै छै, अहीं सब जजमान जोतू, हमरा बुते नहि जोतल हैत। तैं कहलहुँ एक अति संस्कृतो एना जरूरी छै। एक बेर जोरदार थपड़ी बजाबी और संस्कृत रक्षार्थ भाई लम्बोदर जी जे काज कर रहला है भाई वंदनीय अछि। हम क्षमा प्रार्थी छी जे अहाँ गोई कुटी पर हम नहीं पहुंच पल हूँ। और सम्मानित श्रोता मंच पर आमंत्रित करी एकटा सदाबहार मिथिला विभूति गायक के अजीत भाई आबि जाउ ने मंच पर। एकटा बात कहै छी बड़ा मनमे, शीतलाम्बर भाई किम्हर छथि? शीतल भाई अहाँ जे हो तऽ कने मंच पर आबी, अजीत भाई के संग एकटा गवाह राखऽ चाहै छी।